सोहन झा जी एलखिन आगूमे, सर मिथिला पेन्टिंगमे तऽ सब किछु बना चुकल छियै, ई स्टोरी राजा सलहेशके ओहो कतऽसँ बनाबियै कतऽ छोड़ियै ओहो बिसरि गेलियै जी। से हम मोन होइए नया चीज बनाउ। बनाउ कथी बनायब? कहलियै एकटा टी वी मे डेली साँझके धियापुता लग बैठै छियै से चन्द्रयान थ्री चन्द्रयान मोदीजी भेजलखिन ऊपर, वएह बनाउ। हँ अरे बाप रे बाप, बढ़िआँ बात कहै छी, बनाउ बनाउ। खूब हिट देलखिन ओ, मोनसँ एकदम बनेलियै। ओहिमे फाइन आर्ट तऽ नहिए आबै छै, ट्रेडिशनलेमे चन्द्रयान बना देलियै, ओहिमे लिख देलियै थ्री चन्द्रयान। माय अहाँके अनेक छियै यौ, ओहिमे कएटा बाप, माय अहाँके अनेक छियै यौ, ओहिमे कएटा बाप, झुकि जाइ पहुना गाल से दल जात, उतरही राज सएलै कनाटिनी रे जान, जान बैठी रे गेलै चाँदा ना बिरछिया रे जान। जय मिथिला, हम जी ललित नारायण झा अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सभक एकटा श्रृंखला जे अपने लोकनि बहुत बेसी स्नेह प्रेम दऽ रहल छी, ओहि श्रृंखला के नाम कलाकार हमरा सब रखने छी। और कलाकार अर्थात मिथिला के ओ तमाम व्यक्ति जे कला के विभिन्न विधा में अपना आपके समर्पित कऽ कऽ रखने छथि, अपना आपके ओहिमे डुबा देने छथिन, ओहि कला के प्रवाह में, ओहि नदी में, और हुनके लोकनिक नामसँ जे छै से मिथिला अपन नाम बनबैत अछि, अपन पहचान बनबैत अछि। या ई कही जे मिथिलाके ई कलाकार चारू दिस अपन कीर्ति पताका जे छै यशगान जयगान करैत रहै छथि, कीर्ति पताका लहराबैत रहै छथि। आओर मिथिला पेन्टिंगके अगर हमरा सब बात करी, मिथिला पेन्टिंगके जे मधुबनी पेन्टिंग जकरा जे टैग मधुबनी पेन्टिंगके नामसँ भेटल छै, एखन तक 7टा पद्मश्री जे छै से एहि विधामे, मिथिला पेन्टिंगके विधामे हमरा सबके भेटलथि हेँ। 3टा राँटी, 3टा जितवारपुर आओर 1टा जे छै से रसीदपुर। ई प्रायः जे छै से 7 गो पद्मश्री हमरा सबके भेटलथि हेँ। आओर एखन जिनका सङ्गे हमरा सब बैसल छी हिनकर नाम शान्ति देवी छनि और शान्ति देवी राष्ट्रीय पुरस्कारसँ पुरस्कृत छथि मिथिला पेन्टिंगके विधामे। मुदा G20 के जे फाइनल समिट भेल छलै, जे जे ओकर अन्तिम जे प्रकल्प छलै दिल्लीमे, ताहिमे शान्ति देवी बहुत बेसी चर्चामे आयल छलिह। आओर खास कऽ हिनका स्टॉलपर जखन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एलखिन और चंद्रयान 3 के सफलताके बाद जे ई पेंटिंगके चंद्रयानके रूपमे उकेरने छलथि, और ताहिके बाद जे हिनकर ओ जिद छलनि जे ई पेंटिंग हम नरेंद्र मोदी जीके देबनि, प्रधानमंत्री मोदी जीके देबनि, तकर बाद देश दुनियाके तमाम मीडियामे जे छै से शान्ति देवी बहुत चर्चामे छलीह। हालाँकि हिनकर जे विधा छलनि तकरा तऽ सिर्फ ई एकटा मिथिला पेन्टिंगके कलाकार छथि आओर ई चन्द्रयान बनेलथि हेँ, ताहिके लऽ कऽ जे छै से देशके मीडिया जनलकै। लेकिन अस्तु जे छै से हिनकर एकटा विशेषता छनि। विशेषता ई, चाहे ई शान्ति देवी या हिनकर पतिदेव होथिन या फेर इएह परिवारसँ इएह समाजसँ जुड़ल रौदी पासवान होइत छथि, जाहिठामसँ गोदना पेन्टिंगके शुरुआत होइ छै। मिथिला पेन्टिंगमे कएटा विधा छै, तऽ ताहिके एकटा पेन्टिंगके जे जनक छथि से रौदी पासवान, स्वर्गीय रौदी पासवान हुनकर पत्नी होइ छथिन और ताहि विधाके आगाँ लऽ कऽ जाइ छथि शान्ति पासवान, शिवन पासवान। शान्ति जी हमरा सङ्गे छथि, बहुत बहुत स्वागत अभिनन्दन करै छी अहाँके। शान्ति जी, केहन यात्रा रहलै? चूँकि अपना ओहिठुनका जे केओ गोटा मिथिला पेन्टिंग बनेलथि हेँ, चाहे ओ सम्भ्रान्त परिवारसँ होथि या फेर बहुत गरीब परिवारसँ, हमरा लगैए नहि जे शुरूमे केओ सम्भ्रान्त परिवारसँ, सभक जे परिवेश परिस्थिति एकदम बहुत दीनता सब छलनि हेँ, या जे खास कऽ ओहन परिवारसँ छलथि हो तिनका लग एहन तरहके एकटा बैरियर छलै जे अहाँ ब्राह्मणक पुतोहु भऽ कऽ बेटी भऽ कऽ कतहु काज करै लए जाउ तऽ बहुत तरहक अड़चन छल, बहुत तरह, बहुत तरहक अड़चन। शान्ति देवी के नैहर कतऽ? ग्राम सीमा कपिलेश्वर अच्छा, स्थान, कपिलेश्वर स्थान। हाँ, रहिका प्रखंड के रहिका हमर प्रखंड नैहर मे छै। छै, रहिका प्रखंड में। आ गाँव भेल जितवार। जितवारपुर, लहरियागंज। लहरियागंज। विवाह भेलै लहरियागंज। लहरियागंज, लहरियागंज। तऽ शान्ति देवीके शुरुआत केना भेलनि? एहि दुआरे जे जखन अहाँ बियाह कऽ कऽ आयल हैब तखन तऽ बड़ छोट अवस्था रहल हेतै। 15-16 साल के 15 रही। 16 साल के। तऽ तखन फेर मिथिला पेंटिंग सीखब ई कतऽसँ मोन भेल? ई छै जे हमरा सबके माँ सब जे छलखिन हँ ने, देवाल आर पर बनबै छलै, उएह भित्ति जकाँ रंगि रंगि कऽ पोरो साग ई सब बिआ आर से लऽ लऽ के कलर करै छलखिन, गुलाबी कलर। ई हुनका देखै छलियै, लेकिन हम पढ़ऽ जे जाइ छलियै ने तऽ किछु लेडीज सब रहिकामे छै इसकुल, तऽ रहिकामे किछु महिला सब बनबै छलखिन हँ। ओ कागज जे देने छलखिन तऽ ओ बनबै छलखिन, तऽ ओ देख देख कऽ हमरा इच्छा बड्ड जागै छल जे हम ई बनाब। कोहबर जे छै ओ देख कऽ, हुनका देख कऽ बना कऽ कागज पर लऽ गेलियनि तऽ देखौलियनि। एक महिला छै, नाम थोड़ा भूलै छियनि, ऑल छलखिन, नहि छथिन एखन। तऽ कहलखिन बड़ सुन्दर छौ, तू बना, हमरा लग आबि आबि कऽ बना। लेकिन इसकुलके टाइमसँ नहि ओते टाइम भेटै छलै। तकर लगले हमरा शादी एतऽ भऽ गेलै, लहरियागंजमे भऽ गेलै पासवान जीके साथमे। तऽ एहिठाम रौदी पासवान जे छथिन, हुनकर बहिन से हमर ससुरजी अपन भगिनाके शादी केलखिन। तऽ रौदी पासवान आओर परमा मिसर दुनू आदमी पेन्टिंगके आन जान आन जान करै छलखिन हँ, एहि सबके बिजनेसो आर सिखाबै छलखिन सबके, ई बनाउ, ई बनाउ, ई बनाउ। तऽ उएह हमरा कोहबरमे कोहबर लऽ कऽ देलखिन तऽ हम छलांग मारलियै, बाप रे, ई चीज तऽ हम बहुत दिनसँ चाहै छी जे हम बनाबी, हमरा कागज दिअ, हम बनायब। कागज देलखिन, एकटा छोट छिन कागज देलखिन। ओ जे चीज देने रहथिन हूबहू ओहने बना देलियनि। तकर बाद एक दिन काली जी देलखिन तऽ ओहो बना देलियै। तब हमर ससुरके कहलखिन जे ई ई तऽ बड़ा होनहार है शान्ति देवी, तऽ फटाक दऽ पकड़ि लै छै, पढ़लो छथिन। तऽ मनोहर पोथी देलखिन तऽ ओहो पढ़ि देलियै, किएक तऽ हम नामा पढ़ि कऽ विवाह भऽ गेलै आ दसमा एहिठाम केने छलियै। दसमा तऽ ओहिठामसँ शुरुआत जे डॉक्टर रेमंड एलखिन अमेरिकावला आ गौरी मिश्रा जी लऽ कऽ एलखिन रौदी भाइके ओहिठाम, आ रौदी भाइ लऽ कऽ हुनका आओरके हमरा एहिठाम एलखिन। हमर घर छै एम्हर पूरा बस्तीमे छै, एक घरा छलियै। लऽ कऽ एलखिन जे इएह शान्ति देवी जीवन पासवान जी छै, ये लोग बनाते हैं, तऽ मिलिए इन लोग से। तऽ मिललकै, लेकिन बनबै छलियै, बेचै उचै नहि छलियै, बुझै नहि छलियै। जितवारपुरेमे सब करै जाइ छलखिन ताले। तऽ ओहि टाइममे 76के बात कहै छी अपनेके। तऽ ओ डॉक्टर रेमंड एकटा कागज देलकै जे हम 10-5 दिन है इस बना कर दीजिए। तऽ एकटा हम, एकटा हमर दुल्हा बनेलखिन। तब ओ लऽ कऽ फेर कहलखिन जे चलिए वहाँ। फेर वहाँ से पैदले पैदले हमरा गाँवमे एलै, जितवारपुर से लहरियागंज घर पर देखल, बाप रे बहुत सुन्दर। तऽ 2-2 रुपैआ देलखिन। 2-2 रुपया बख्शिश पर। अच्छा, तऽ शांति जी, एकटा चीज, तखने से अहाँ तऽ राष्ट्रीय और राज्य दुनू पुरस्कार से पुरस्कृत हाँ, छी। राष्ट्रीय, तऽ मतलब, राज्य। राज्य पुरस्कार कहिया भेटल? 1979-80 मे। 79-80 मे राज्य। ओ कोन विधा मे, मतलब कोन पेंटिंग छलै जे पर? ओ गोदना पेंटिंग रहै कि मिथिला पेंटिंग के जे सामान्य विधा छै से ओ छलै? ओ गोदना पेंटिंग के तात्काल छलैया, बदन पर लगै छलैया। जी जी तऽ मिथिला पेंटिंग के छलैया, ओ बनेने रहियै। जे पाइ तऽ नहि रहै ओहि समयमे ओते, तऽ खपटा, झुटका, दुब्भी, पोरोके साग, अहाँके चुकन्दर, अपनेके कहू सीम जे छै, ओहि सबके हरा तुरि- तुरि कलर, कऽ, गेरू तुरि- तुरि कऽ, मिट्टी, बिल्कुल, बिल्कुल। गेरू मिट्टीके लऽ लऽ के उएह कलर बनेलियै। दुनू गोटे बना बना कऽ जो डॉक्टर रेमन चलि गेलखिन तऽ हमरा आओरके मोन जागल जे 2-4 रुपैआ ई भेटल तऽ किछु भेटबे करत आरो। तऽ उएह बनबा कऽ बड़का टा बनेलियै। ओ पेपर दऽ गेलखिन बनबऽ लए। ओ पेपर बना कऽ दऽ देलखिन, 100 रुपैआ देने रहै। ओ पेपर जयन्ती जनता गाड़ीमे ओ हुनका हरा गेलनि। तऽ ओ उएह देख कऽ फेरसँ बनबऽ लगलियै। बनबैत बनबैत ओ एलखिन, ओ मनु पारेख, जयकर बाइ भेजलखिन। मन्नू पारक एलखिन आ ओ पेंटिंग जे देखऽ देलियै तऽ कहल, बाप रे, ये कौन बनाया है? तऽ हम दुनू आदमी रहियै एकेटा बनैबते। एलखिन तऽ रौदी भाइ ले कऽ तऽ कहलखिन जे, हम कहलियै हम सब बनेलियै यऽ, गेरू मिट्टी सब नीक नहि लगै छै, लेकिन पैसा कहाँ से एतै? नहि, पहिलका तऽ बना कलर दियौ। ओहे छलै जे हँ, घासे पात के तऽ नेचुरल कलर, हँ, नेचुरले कलर नेचुरल बनायल जाइ कलर छलै। तऽ नीक लगै छलै नीक लगै छलै। सर, बहुत बढ़िआँ। तऽ ओ बनेलियै, ओ चीज लऽ कऽ मनु पारक लऽ कऽ फोटो खींच कऽ हुनका देलकनि। कहलकै, अरे ये कलाकार कैसे है, ये कलाकार के लाओ। तत्काल हमरा 1979 80 में हमरा स्टेट अवार्ड उपेंद्र महारथी जीके ओहिठामसँ भेट गेल रहै। पटना। पटनासँ भेट गेल छल। 77मे भेट गेल रहै। 79 80के बात छै आओर 77मे गेल रहियै तऽ जमा केने रहियै ओहि समयमे। तऽ ओ कहलखिन, इस कलाकार को भेजिए बाहर, विदेश। ओहि समय विदेशो नहि बुझियै। कनिया मनिया रहियै, एना कऽ एना कऽ बैठियै। तब लगले फेर वो एक हफ्ता में एले, कहलकै जे आपको जो पेपर है वो दीजिए और आपका नाम जितना है, जीवनी है, सो दीजिए। तऽ जीवनियो नहि बुझिए, तऽ वएह जीवनी लिखलखिन मनु पारक आ कहलखिन जे आप विदेश जाएंगे। बोले, विदेश क्या होता है, हम तो गांव घर भी जानते हैं। पटना गए हम? बोले, हाँ। तो वो विदेशे है पटना। अच्छा, पटना। हाँ, तऽ ओ लऽ गेलखिन, नाम ताम सबटा लिख कऽ लऽ गेलखिन। ओहि समय हमरा बीचवला देवर रहथिन, हुनकर शादीके लगेने रहियै। फेर ओ जाकऽ बड़ी अम्मा केलखिन जे कहलखिन जे नहीं, ये तो बहुत अच्छा है, इसको भेजिए। आ फेर कहलखिन, हुनकर पासबुक बनाइए। फेर ओ एक 10 दिन के बाद फेर फोन केलखिन। ओ लैंड लाइन नहि होइए गाँवमे फोन, तऽ हमरा आरके फोन तऽ नहि रहै, तऽ रोड पर आबि कऽ हमर ससुरजी एगो ओम प्रकाश छथिन, तिनका दोकानमे कहलकै, कनि फोन करऽ दही। ई नम्बर देलकनि जे फोन कऽ कऽ एतै तऽ हमरा कहिहे। तऽ ओ मनु पारक फोन केलखिन, तऽ ओ हुनकासँ इंग्लिशमे पूछि लेलखिन। तब हमरा ससुरजीके बजेलखिन, हिनका बजेलखिन, तऽ कहलखिन जे एना एना बात, तोहर पेपर हऽ कोनो से जमा कऽ दहक, दिल्लीसँ तोहर नाम कनिआँके विदेश भेजलखुन हँ, से कागज देथुन। फुर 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 कऽ कऽ कागज ई अबै सब छै। मतलब राज्य पुरस्कार भेटला के बाद के बात छै? हँ, राज्य पुरस्कार भेटलाके बाद। अच्छा, आ राष्ट्रीय राष्ट्रीय विदेश पहिल पहिल कहिया गेलियै, कोन साल मे? वएह कहि रहल छी। ओ जे पेंटिंग जे देलियै से पेंटिंग तऽ पुपुल जयकर जी राखि लेलखिन आ कते पाइ देलखिन ओहि समयमे से नहि कहब, लेकिन विदेश जे गेलियै गेलियै जे एतऽ गाँव से शहर, शहर गाँव से शहर केना जाइ छै, ओ 83मे हम 83 मे? 83मे हम गेलियै। 1983मे 10 मई कऽ हम दिल्ली गेलियै आर ओना कऽ बेसी घोंघट नहि, लेकिन एना कऽ घोघ तानि कऽ एना कऽ लोक सबके देखियै, बाप रे, गाँव से शहर। अखनो तक कहै छै जे गाँव से शहर कैसे हम आए हैं जो 83 में और कैसा। वहाँ नंद कुमार झा छलखिन, फर्स्टे एडी बनल रहथिन। तऽ ओ कहलखिन, ओतऽ ओतऽ ओतहि रहथिन, ओ कहलखिन कि मनु पारक के जो विदेश इनको भेज रहे हैं, हम भी डायरेक्टर बने हैं, सो हमको भी इनके दूरभाषिया में भेज दीजिए। तऽ मनु पारकके नाम रहनि। तऽ मनु पारक कहलखिन हमरा घरवलाके जे ऐसे ऐसे बात झा साहब बोल रहे हैं, तो कैसे होगा? फिर हम लोग नहीं जानते हैं। हमको हमरा सिखेलखिन, किदन किदन सिखेलखिन जे आप बोलिएगा। बोले, ठीक है, बोलेंगे। तऽ बड़ी अम्मा लग जाके हम भूलि गेलियै बात ओहिठाम जे इनको दीजिए। फिर जाकर वो अपने मनु पारक जी कहलखिन जे हम नहीं जाएंगे इनके साथ दूरभाषिया में, इन्हीं का मैथिल है ऑफिसर और बात बूझेगी, इनको भेजिए इनके साथ में। तऽ ओ मानि गेलखिन जे तू नहीं जाओगे। कोन कोन देश गेल रहियै सबसँ पहिले बेर? कोपेनहेगन, डेनमार्क। अच्छा, डेनमार्क गेल छी। एखन तक कतेक देश घुमलियै? एखन तक तऽ ओतऽ जे गेलियै तऽ 15 दिन के छोट बच्चा 1.25 साल के रहै, लड़की के छोड़ि कऽ गेल रहियै। तऽ ओतऽ 15 दिन रहलियै आ 20 दिन की 25 दिन करेंगे। बोले, हम नहीं रहेंगे यहाँ। ओपन ओ की कथी कथी दिन सब बहुत ओपन, नहि नीक चीज ओहिठाम। पर्दा लोक सब पहिरने छै आ ओहिठाम के लोक एकदम। 15 दिन मे एलियै बाबू। एकर बाद दिल्ली मे आबैत आबैत शहर के आदमी जे बजै छै सबटा से बात बुझऽ लगल। बुझऽ लगल बुझऽ बढ़िआँ जकाँ। तकर बादमे फेर ओहिठाम प्रगति मैदानमे हमरा नाम देलखिन दुनू आदमीके क्राफ्ट म्यूजियममे। ओहिठाम रति विनय झा डीसी और कस्तूरी मैनर, सेरेमोनी शर्मा रहथिन, शर्मा और ओहिठाम नीरा झा, रति विनय झा, लेडीज सब रहथिन। ओ सब डीसी खाली रहथिन जेंट्स। आ ओतऽ ओ बनेलियै जे गाय बछरू आओर पलिया बन बेसी एनिमल सब ज्यादा बनबै छलियै। आओर काली, दुर्गा, ई सब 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 महादेव, ई सब बनबैत गेलियै। से ओ मूड़ी गोति कऽ बनबैत रहियै, हमर दुल्हा बैठल रहथिन रङ्ग भरैत, ओ नाम लऽ कऽ चलि गेलखिन। सेंटर कॉटेज इंडस्ट्रीमे 200 फीट छै, ओहिमे नाम देलखिन जे ई दोनों को दीजिए जो ये देवाल बनेतै। हाँ, देवाल बनेता। तो कितना बजे छुट्टी होता है? तो वो 5 बजे कहलखिन। हमरा आरके बजेलखिन आर के पुरम। दुनू आदमी गेलियै। कहलकै, आप लोग को नाम दिए हैं, देवाल पेंटिंग बनाना है आप लोग को। तो बापर, खुशीसँ तऽ एकदम उमड़ि गेलहुँ। जाउ बाबू, एतेकटा देवाल पेंटिंग, तब तऽ एक महीना रहब हम दिल्लीमे। हम बहुत खुशी आ, लेकिन नहि, जवाब नहि। कलाकारी एते भारी, हम कलाके हम ई भऽ गेल प्रेमी छली। जहिना तहिना एतऽ हम बना बनबऽ लगलियै। ओहि टाइममे संक्षेपमे कहने जाइ छी, दिल्ली कटेन मे आगि लागि गेलै। हमसब 6 बजे जाइ छलियै तऽ 12 बजे रातिमे अबै छलियै। ओहि बीचमे कोनो बिजलीसँ आगि लागि गेलै। आब हमसब आब की करू? ओन्नी छड़पी, घरवला ओन्नी छड़पै, एगो छोट दियोरो रहै, ओन्नी ओन्नी जाथिन। एक आदमी भेटल, कहलियै, कनि कोई फोन कीजिए, बाप रे बाप, आग लग गया है, हम लोग जो कर रहे हैं सो अंदर में महकता है बहुत। तब विशेष कांता नाम छलै मैनेजर, हुनके फोन केलकै। ओ आदमी बढ़िआँ आदमी पकड़ा गेलै पूछैमे, तऽ ओ हुनके तत्काल तऽ बहुत जरि गेलै। वएह एलखिन एते रातिमे आ ई कऽ कऽ बस ओहीठाम सब कोइ मीटिंग केलखिन। कहलखिन, लोकके नेशनल अवार्ड मिलऽके चाहिए। मतलब ओहेठामसँ ओ जे ओहीठामसँ। तऽ नेशनल अवार्ड कोन सालमे? 84मे। 84? 84मे। मतलब 89 मे, 79मे जे छै से अहाँके 77मे जमा केलियै तऽ 79 80मे अहाँके राज्य पुरस्कार। राज्य पुरस्कार। आ आ ओहिके 84मे, 85, 84 85 84 मे 85मे दोनो आदमी राष्ट्रीय राष्ट्र पुरस्कार। दुनू गोटा के संगे, पति पत्नी संगे। दुनू गोटा के। संगे, संगे। तऽ हमरा लगैया शायद ई पहिल अवसर हेतै जे पहिल पति पत्नी बेर। दुनू के एके संगे राष्ट्रीय जी जी पुरस्कार। पहिल बेर। अहाँ सब पहिले जेंट्स बनबै लेडीजे बनबै छलैया। बना कऽ बच्चा बुच्ची देखलक, घर दुआर, पति पत्नी सबके देखैत, सास ससुरके सेवा करैत, तकर बाद ओ टाइम बचै छलै तऽ पेंटिंग हमसब बनबै छलियै। जी जी आ ओहिमे से दुल्हा जे हमर ओहिमे से निकलि कऽ जे संग देलखिन, कहलियै, नहि बनैयौ अहाँ, हम नहि बनायब, अहाँ नहि बनायब तऽ हम नहि बनायब। हमर ससुरो जी सब प्रेरणा देलखिन तऽ शुरू केलियै ओहिठाम मतलब बनाबऽ दुनू गोटे। अहाँके जे छै से कहानी लोकसँ कनेक अलग अइ, कारण एहि दुआरे जे पति सेहो सङ्गे बनबै छलथि हेँ, सङ्गे जाइ छलथि हेँ, तऽ पारिवारिक कोनो बन्धन नहि छलै? नहि। कतहु नहि। जाइमे नहि। कोनो नहि। दिक्कत? हमर बहुत नीक ससुर जी। बहुत नीक। जब खानो बनैतियै तऽ कहतै, नहि नहि नहि, अहाँ पेंटिंग बनाउ, पेंटिंग बनाउ, अतिथि गण आयत, लेत पेंटिंग। हम दुनू आदमी पेंटिंग मतलब पर। ई कही जे पारिवारिक जे संघर्ष दोसर सब केलनि हेँ, चाहे बौआ देवी होथि या सीता देवी, जगदम्बा देवी, गंगा देवी, गोदावरी दत्तसँ लऽ कऽ दुलारी महासुन्दरी देवी तऽ तक। महासुन्दरी देवी, तऽ ई सात गोटाके जे कहानी रहलनि तेहन कहानी अहाँके नहि अइ। मतलब पारिवारिक चुनौती अहाँके नहि आयल, कारण पति अहाँके संगे जाइ छलथि हेँ। नहि, तऽ कनी काल आयल। कनिक जब पेंटिंग नहि चलैत रहै, पेंटिंग बनैत तऽ नहि चलैत रहै, पेंटिंग बुझैत नहि रहियै, तऽ पहिल हमरा टीचरमे नौकरीमे गेलियै तऽ पेटे पर 2 महीना खटलियै। जब खुजल रहै बथनाहाके धनिक लाल मंडल खोलने रहथिन वार्ड नंबर 6मे, तऽ जाइ अबै छलियै। यऽ हमर ससुर जी प्रेरणा देलखिन, लेकिन प्राइवेट स्कूल छलै? हँ, तऽ ओहिमे जाइत रहलियै। बादमे सरकारियो भऽ गेलै। तऽ आओर सब सब भऽ गेलै बहाली। हमरा फेर हमर पति एलखिन कतहुसँ, घसीट कऽ उठा कऽ लऽ एलखिन, नहीं, काम नहीं करना है। किएकि हुनकर दादी कहै छलखिन जे सुखी छप्पन घरके है हमर बाबू। हम 4 महीनाके रहियै तऽ बाबू मरि गेलखिन। तऽ माय पोषण पालन, एगो भाय, एगो माय, आ हम आओर माय, तऽ दुए गोटे छलै। सुखी सब दिन ई भागि जेतौ, ई चंचल छै, आ ई नौकरी उकरीमे जेतौ, भागि जेतौ, नहि नौकरी करत। मतलब ओहो समयमे लोक भगै छलैए? पता नहि, पता नहि, कऽ लै छलै है तऽ भऽ सकैए। तऽ लऽ एलखिन, नहीं, नौकरी नहीं करना है। आब चुप। हम डर बड्ड मानै छलियनि हिनकर। सबसँ पहिले ककरोसँ डर नहि भेल, हमर घरवलासँ बड्ड डर होइ छल। झपटै छलखिन, जेना बजै छलखिन। एकर बादमे जाकऽ फेर आबेग नहि रहल, घरमे नहि रहब, गरीबी छलै बहुत, घरमे नहि रहब, खाना पीना कहैत की कहू, आब सुखी लोकके कहल जाइ छै, दुखी भूलि जाइ छै, लेकिन हम रखने छियै। भोजन काम करै छलखिन ई 2 रुपैआ 60 पाइमे इएह दोकानमे, उएह सब आबि आबि कऽ भोजन। हमर ससुर एगो चचेरा जे छथिन ओ कनि काम कनि करै छलखिन, दुनू आदमी ओहिना स्थिति। करीब 15-20 आदमीके आश्रम हमर छलियै, सङ्गे छलखिन हेँ। फेर जाकऽ आबेग नहि रहलै तऽ ओहीठाम इसकुलमे पेन्टिंग जे बनेलियै हिनका देख देख कऽ, देख देख कऽ, तऽ ओकर बाद हिनकासँ शुरू कर लड़ाइ जे पेन्टिंग अहूँ बनाउ। हँ, तऽ ओहीठामसँ प्रेरणा। दबाव तऽ भेलै, एन एम के ट्रेनिंग देने नौकरी करऽ गेलियै, नहि करऽ देलखिन, लऽ कऽ बिना दिनेके लऽ कऽ भागि गेला। मतलब ई डर नहि ने होइ छलै जे कनिया के केओ लऽ कऽ हँ, इएह छलै, इएह डर छलै। इएह डर छलै। तब कहलियै एन एम ट्रेनिंग लेल छी माँ, हमरा काम करऽ दिअ, तऽ हम डॉक्टर बनब, इंजेक्शन देबै। तऽ हमर साउस बड्ड नीक लोक, नहि किछु बजै छलखिन। हमर ददिया साउस हमरा दुल्हा ओ सिक्की दै छलखिन, हमरा दुल्हाके सिखा दै छलखिन। अच्छा। जे बाप रे, ओ तऽ डॉक्टरबा आर लऽ कऽ भागि जेतौ घर बारीके, एहि सबके लिए हिनका डर होइ छलै। तऽ दबाव तऽ बड्ड पड़लै, लेकिन हम फेर धीरे धीरे मानि गेलै। दबावके हम लड़ैत रहलियै शुरुए एकटा से। एकटा चीज आओर कहू। दबाव नहि एहि मानलियै। मे हमरा हँ। चूँकि अहाँ सब गोदना पेंटिंग पर काज केलियै आ गोदना पेंटिंग के जे विधा छलै तऽ अपना ओहिठाम नटिनिया अबै छलै। वएह कहि आब रहल वएह छी। पर वएह पर वएह आबि रहल कहि रहल वएह छी। पर आबि रहल छी। हँ। तऽ ओहि टाइम मे की होइ छलै जे नटिनिया आयल तऽ बच्चा सबके जे छै से माय सब नुका लै छलै। हँ। तऽ कहै छलै नजर लगा देतौ। नटिनिया जादू टोना जनै छै, तऽ की अहूँ जादू टोना केने रहियन पति पर? नहि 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 नहि, से आबके युग मे बड पति पर करै छै जादू टोना। अच्छा। ओहि समय मे हम नहि बुझैत रहियै जे बात। तऽ गीत तऽ जे जे पचनिया जे छै, पचन मतलब पाँच होइ छै, ताहिमे गीत भेलै, जो जे गोदना पेंटिंग होइ छै ताहिमे नटिनिया गीत। तऽ अहाँ सब जहन गीत, चूँकि मिथिला पेंटिंग बनै कालमे गीत तऽ हेबे करै छै। एकदम तऽ होइ पच- छै। तऽ हम गोदना वाला 77 के बाद कहै गोदनिया छी। वाला कोनो एकटा गीत कहियौ ने। गोदना वाला कहै छी, सबटा कहै छी। तब मिथिला पेंटिंग जब बनबे लगलियै तऽ संतोषी मायके सिनेमा बड़े देखै छलियै हम। ओहि टाइममे 4 आना लगै छलै, 8 आना दौड़ कऽ चलि भागि जाइ छलै हॉल दियोर में आर लऽ कऽ। हँ। अच्छा। तऽ ससुर नीक छलखिन हँ। शंकर टॉकीज। हँ, सास ससुरके। अच्छा। ताहिमे ई सहयोग दै छलखिन हँ दुल्हा। अच्छा। इहो जाइ छलखिन। अच्छा। तऽ ओतऽ संतोषी मायके गेलियै, देखलियै फिल्म, तऽ कहलहुँ ओ इएह स्टोरी आ इएहके पूजा हम शुरू करब। तऽ पेंटिंग बनबऽ कालमे एक चढ़ा संतोषी मायके गीत जरूर बजै छलैए। अखनो कुछो कहै छी तऽ कोनो ने कोनो गीत हम गाबैत रहब, तब मुँह नहि चुप रहत। गोदना वाला कोनो एकटा गीत सुनब। गोदना पेंटिंग जे आयल तऽ ओ फिल्म देख कऽ तब आब सुखी संपन्न अखनो तक छी, आब होइत भऽ गेलहुँ। तकर बाद गोदना पेंटिंगके बहस एलै जे धीरे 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 गोदना पेंटिंग समाप्त हुए लगलै। तऽ ज्यादा नामके रहै नटिन, हमरे लहरियागंजमे छै सब बसल। हँ, सब बसल छै। तऽ झानो देवी लग गेलियै, भौजी गोदना पेंटिंग हटल जे है से कुछ करू अपना। आओर तऽ 4-5 गो महिला आर बैठल रहियै ओही कालमे, जकर चर्चा करियै, 2 गो आओर मिलके चलि गेलै रौदी भाय लेने लेने गे। संतिया सुन सुन, ज्यादा एलो आ तू आर बात करै छलियै, बैठा ओकरा गीत उत कही। ओ बैठलै, बोले अहाँ बैठू आओर बढ़िआँ बढ़िआँ गीत कहियौ जो हम आर सीखब। पता नहि हम यार सीखब आइ गीतके विख्यात हो, ऊपर हवा जहाज पर हम यार जायब, से वाला गीत सब गाउ। तऽ आओर गाबे जे लगलै, हमहूँ आर गाबे लगलियै। चानो देवी एकटा उर्मिलो छै ओहिमे, ओ गाबे लगलै सब कोइ। उतरही राज सयलै कनाटिनी रे जान, जान बैठी रे गेलै चाँदा ना बिरछिया रे जान, जान बैठी रे गेलै। ई गाना आ अपन ओ गोदनो गोदे। हँ, हमहूँ सब ओकरे वाला सुइया जे 7 गो सुइया रहै, 7टा सुइया आ हम ओहिमे सबसँ लुकर छलियै। लुकरके मतलब तेज तराक। आरो दी भाई, हाँ संतिया तू संग दही, संग दही। आ यानी चानो देवी है, हम छी, ज्यादा छै, ज्यादा बीचमे हीरोइन बनल छलै। सब कोइ अपन गीत गबैत, फेर कहै रोमांटिक एगो गीत कहियौ। तऽ रोमांटिको गीत कहै छलै। अच्छा, कोन कोन गीत बुझलियै? होइ छलै से? बेरी बेरी बड़ा जुग लिलिया छौरी, ई वाला। बेरी बेरी बरजल लिलिया छौरी, तोरा के माये बाप बरजौ लिलिया, बापो माये तोरा बरजौ, मत के जइयो मोहन मत जोड़ियो मोहना से प्रीतिया रे जा। प्रीतिया रे जा। ई G20 मे दिल्ली गेनाइ और ओहिके बाद फेर ई थीम कतऽसँ एलै जे चंद्रयान 3 सफल भेलै तऽ हम चंद्रयान वाला थीम बनायब? आ मोदी जी जखन एला, अहाँके जिद रहए जे ई पेंटिंग हम मोदी जी के लेल रखने छियनि, तऽ मोदी जी जखन एला तखन की सब बात भेलै से? सुनने छलियै सर जे खुशी कभी गम कभी कभी धियापुता सब बजै छलै। हमरा साथ वएह छलै, गममे हम बैठल छलियै। छोटकी पुतोहुके 3 साल भेल छलै विवाह केला, ताहिमे 2टा बच्चा भऽ गेलै 3 सालमे। तेसर बच्चा छलै भऽ गेल, जबकि डॉक्टर कहने रहै तेसर बच्चा नहि हेबाक चाही, पता नहि। तऽ ओहिमे छोटकी पुतोहु हमर डेथ कऽ गेलै बच्चा होइते। ओ हॉस्पिटलमे भरि दिन रखि देलकै, आधा दिन आ पूरे राति रखि देलकै। ई हॉस्पिटल कोइ इलाज नहि केलकै, ब्लड सबटा जा रहल हइ। कते गोर धारी पकड़ल, डॉक्टर बैठबे नहि करै। हाय हाय कऽ कऽ रहि गेलियै सर। लास्टमे कनि खिसियलियै जा कऽ भिनसरमे आबि कऽ जे अहाँसँ हम नेशनल अवार्डीके बच्चा सबके इएह सब होइ छै? आँय? ओ केलखिन जे एगो आओर देवी जी एलखिन, डॉक्टरनी। डॉक्टरनी केकरा कहल जाय, सब एन एम। ओ कहलखिन जे अल्ट्रासाउंड कराउ। ओहि दिन बड़ा सन्नाटा छा गेल रहै। गेलियै पंडौल, पंडौलसँ एलियै तऽ सीधे काटि कऽ भेज देलखिन डी एम सी एच। ओतऽ तऽ आओर देखैके जगह कोइ नहि, एकदम दिन से राति कऽ देलकै, जो मारिए देलकै, खतमे कऽ देलकै। वएह सब अगर कनिको पेट सर्जरी कऽ के निकालि देतै, पाइयो लेलकै, सब किछु भऽ गेलै, लेकिन नहि बचा सकलै। ओहि गममे हम घरमे बैठल रही, सब सन्नाटा छायल। तब बी कम पास छलखिन लड़की, दिल्लीसँ लेने रहियै विवाह कऽ कऽ, गाँवसँ दिल्लीके छलै। तही टाइममे 8 दिन के 7 दिन, 7 दिन के 8 दिन भेल रहै, ओहि टाइममे हैंडीक्राफ्ट से चिट्ठी एलै भारत सरकार से, G20 वाला चिट्ठी एलै ऑफिसमे। ऑफिस वाला तुरंत हमरा फोन केलनि जे शान्ति देवी, अर्जेंट अहाँ आउ। कहलियै, सर, हमरा घरमे से निकलैत नहि, तऽ कहुनाहिते आबि जाउ, कहुना गेलियै। गेलियै तऽ ओ चिट्ठी थमा देलखिन जे सोहन झा जी अहाँके G20मे बजेलनि। बजेलनि। ओ छथिन अथी डायरेक्टर डायरेक्टर छथिन। छथिन। हँ, तऽ ओ कहलनि हँ, अहाँके बहुत नीक जगह, जाउ जाउ, प्रगति मैदानमे भारत मण्डप बनलै, 21 देशके लोक अयतै, अहाँ ओहिमे जायब। तऽ हृदयसँ खुशी बड्ड आयल जे खुशी कभी कम होइ छै, इएह चीजके कहल जाइ छै। तऽ ओतऽसँ हम गेलहुँ, टिकट उकट कटा देलखिन वएह, आ जाकऽ गेलहुँ। गेलहुँ तऽ 8 7 तारीखके हम गेलियै, 7 कि 6, 6के गेलियै। 6के गेलहुँ तऽ ओहिठाम स्थानपर पाढ़ि पहिले बनेलियै, तब 6 भऽ गेलै, तब 7, तब 8 भऽ गेलै। जब सब किछु भऽ गेलै तब कहलियै, 7 8 भऽ गेलै तऽ कहलियै कथी बनाउ आब, सब किछु तऽ बना चुकल छियै। तऽ तालेमे सोहन झा जी एलखिन आगूमे, सर, मिथिला पेन्टिंगमे तऽ सब किछु बना चुकल छियै, ई स्टोरी राजा सलहेशके ओहो कतऽसँ बनाबियै, कतऽ छोड़ियै, ओहो बिसरि गेलियै। से हम मोन होइए नया चीज बनाउ। बनाउ, कथी बनायब? कहलियै एकटा टी वी मे डेली साँझके धियापुता लग बैठै छियै से चन्द्रयान 3, चन्द्रयान मोदीजी भेजलखिन ऊपर, वएह बनाउ। हँ, अरे बाप रे बाप, बढ़िआँ बात कहै छी, बनाउ बनाउ। खूब हिट देलखिन ओ। मोनसँ एकदम बनेलियै। ओहिमे फाइन आर्ट तऽ नहिए आबै छै, ट्रेडिशनलेमे चन्द्रयान बना देलियै, ओहिमे लिख देलियै 3 चन्द्रयान। फेर एकर बहिष्कार तऽ मनुष्यके ने हेतै। तऽ साइंटिस्ट के नहि हेतै साइंटिस्ट। आविष्कार। हँ हँ, आविष्कार को छै। तऽ वएह साइंटिस्ट बना देलियै, मोटा तगड़ा मोछवला हेबे करत फोटोमे। बिस्फी के छथिन ओ, झा जी छथि कोइ लड़का ने, खूब आब ओल्ड भऽ गेलखिन। बिस्फी के हमरे ओहिठामके अछि। तब सबके कहली, हमरे ओहिठाम बिस्फी के छथि ई साइंटिस्ट। हँ, तऽ इएह बनेलखिन हँ, देखियौ, एना कऽ देखबै छथिन। तऽ एकर पीछे कहलियै, मोदीजी कहने हेथिन ने, प्रेरणा तऽ देने हेथिन जे बनाइए। तऽ मोदीजीके बनेलियनि। फिर मनमे कहलियै, आओर की बनाउ? ओ हुनकर दोस्त जे छनि, जो बाइडेन जी, हुनकर दोस्त प्रिय छथिन अमेरिकामे जेनाइ एनाइ, हुनके बनबै छी। तऽ हुनको बना देलियै। आह आह ऐसे करके देखै ओ जिनकर स्टाइल हुनकर ओहिमे बनेने छी। लेकिन आर कहलियै, तकर बादमे लेडीजमे के छथिन? तऽ कल्पना चावला तऽ मरि गेलखिन, हम रहियै, हमसब ओहि टाइममे रहियै टुमकुरमे, टुमकुरमे, बीदरमे। तऽ हुनकर कहानी सुनने रहियै, ऐसे ऐसे हुआ है, मर गए नीचे आके। तऽ सुनीता विलियम सेकेंड लेडीज, हुनको झण्डा धरा देलियै। तऽ ओ देख कऽ लोकसब ततेक, मीडियावला सब तऽ आबि आबि कऽ, विदेशी जे आयल छलखिन, ओ देख कऽ तते नोचथिन जे कैसे आपको फुराया ये। फर्स्टमे एलनि फ्रांसके, फ्रांसके फर्स्टमे ओ मीडियावला, घोर नार बड़ा बड़काटा। कहले, बाप रे बा, अरे बा, इतना लंबा चौड़ा मीडिया विदेशियों होता है? हिंदी के पूछलिन किनको, मीडिया विदेशों में होता है? किएक नहीं होता है? फिर अयलै इटली के दूगो लेडीज मीडिया, फिर देखल। हम फोन इंग्लिशमे बजलै जे हम रिसर्च करेंगे। हमरा ठीक है, ठीक है, हम कहलियै। बोले, अरे भाई, ओहो आबि गेलखिन। यानी जते देशके आयल छलखिन ने, ओहिमे से आधा मीडिया हमरा एहिठाम आबि गेल, हमरा लग। आ ओ चन्द्रयानके केना केना कऽ फोटो घिचै आ नाचै जाय। हम तऽ किछु नहि, तऽ चन्द्रयान खाली बनेलियै यऽ। ओते हम अपना हृदयसँ कहियै जे ओते नीको नहि छै, अभी बनैबते छियै, हिनका आरके कते नीक लगलनि। तब सोहन झा जी कहलखिन जे खुलि कऽ अहाँ कहियौ जे पूछैया से, बड्ड नीक, बहुत नीक चीज अहाँ बनेलहुँ हेँ। जी 20 मे लिखल है, अहाँ ओने चीज बनेलियै यऽ आ कलरफुल कऽ दियौ। तऽ ओकरा बना कऽ किछु जे बचलै, जे काल्हि 10 तारीखके अबै जेथिन, तऽ डेरामे लऽ जा कऽ ओते जल्दी जल्दी डेरोमे कलर सब भरि उर कऽ एकदम तैयार कऽ देलियै पूरा। दुनू नेचुरल, दुनू मिक्स कर कऽ दुनू मिक्स कऽ। तैयार कऽ कऽ 10 तारीख भेलै। जो बाइडेन जीके पत्नीके किछु भेलनि, तऽ ओ धीरे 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 ओ सब, लेकिन सब हमर पेंटिंग देखल, हम नहि चिन्हलियै, हम तऽ बनबऽ पर रहियै। देख कऽ बनबऽ पर रहियै। धीरे धीरे चलि गेलखिन, तब सब कहि गेल, ओह, सब चले गए, मोदी जी नहीं आवेंगे, मोदी जी नहीं आवेंगे तो हम मंडप नहीं छोड़ेंगे। हम कहलियनि, सब खड़खड़ा कऽ थोपड़ी बजबै जाय दोकानवला सब आ ततेक चाय जे धिया पुता सब, आंटी आइए, चाय पीजिए, मोदी जी आएंगे कि नहीं? एकदम आएंगे, नहीं के सवाल नहीं लीजिए, देखा चाहिए आता है कि नहीं। फेर जे हुनकर सब रहै, जे अखन बजेने छलाह बैंक ऑफ इंडिया के ऑफिसर, ओ एलखिन, मोदी जी आएंगे। हुनकर नाम भूलि जाइ छै बहुत, आब नाम भूलि जाइ छनि। मोदी जी आएंगे, आपका पेंटिंग जरूर देखेंगे, वहाँ तक चला गया। फिर हुनकर ऑफिसों के आदमी एलखिन, ये चीज़ बहुत अच्छा है, वहाँ बैठ के देख रहे हैं मोदी जी आपको पेंटिंग का, प्रधानमंत्री जी। हम कहले, अहो भाग्य हमरा जो पार्लियामेंट में हम भेंट करना चाहते थे आज 5 साल से, जो हम उन जहाँ पर उनका ऑफिस है, वहाँ पर एक पेंटिंग लेकर के भेंट करेंगे। वैसा ही कुछ मांगना नहीं है हमको, हम पेंटिंग ले करके अपना आदान प्रदान हम देंगे, जो भेंट हुई प्राइम मिनिस्टर। इसलिए मन में सोचते थे, आज तो मेरा इच्छा पूरा हो गया जो वो आएंगे। फिर 4 बजले, फिर दोसर आदमी तेसर एले, नहीं आवेंगे। शांति देवी, नहीं आवेंगे मोदी जी, अब क्या कीजिएगा? मेरा हृदय जो है ना सर, कह रहे हैं जो वो आएंगे जरूर, पूरे जगह घूर करके मेरे यहाँ जरूर आएंगे। बस वो कै सब बजे एलखिन, कै बजे? हाँ, तकर बाद फेर आधा घंटा के बाद फेर फोन केलखिन, हम आवेंगे वहाँ। अभी मीडियामे देख लेथिन कि की कहथिन से तऽ भगवान जाने। उम्हर से अंशी छथिन, इंदिरा गांधी जी एक छलखिन, वएह रूपमे अंशी हो छथिन। ई केलखिन जे 5 बजे कहलखिन जे आ रहे हैं, एकदम दौड़ के आदमी आ रहे जे इनके नजदीक सब रहे, जते मीडिया वाला सब छलखिन सब कोइ आबि कऽ खड़ा भऽ गेलै पीछे। हम पेंटिंग कालमे हम एम्हर आम्हर नहि देखब, आ ओहोमे G20मे छलियै तऽ हमरा देखऽ लए लोक आयल छलै, हम केकरा देखबै? तऽ बनबैत रहियै आ मीडिया एनी टाइम रहै। बम्बइके लेडीज लड़की सब इनके जकाँ चले, मैथिल बम्बइमे रहै छथिन तऽ ओ छथिन, मैथिलियोमे बातचीत केने छै कुछ, तऽ ओ सब हमरासँ रिसर्च करैत रहथिन कि तुरंत हुनका फोन कऽ देलखिन कोइ जे अब छोड़ दीजिए मोदी जी वहाँ आ रहे हैं, वहाँ देखिए सामने। जल्दी सन ओ हाल हाली समेट कऽ पीछे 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 उम्हर कातमे चलि गेलखिन। तब एलखिन, जैसे सामने एलखिन आ एना कऽ हम एतऽ बैठल छी, एना कऽ गुजरि गेलखिन, एना कऽ एना कऽ एना कऽ सीधे एहि कोनामे जा कऽ हमरा दिस देख कऽ एकदम देखलियै जे वएह छथिन। हम अपन बनबै छी, तुरंत कनी कालमे आदमी लगमे देखै छियनि कि उठि पुठि कऽ खड़ा भऽ गेलै पेन्टिंगके लऽ कऽ सीधे। बात बात की सब भेलै? खड़ा जे भेलियै तऽ बस ओ तऽ नीचाँमे छलखिन, हम तऽ नीचाँमे तऽ बकरी भऽ जैती एतनीटा। हम मंचे पर थोड़ा ठड़ा भऽ कऽ तब बराबरी जकाँ लगै छियै, एना कऽ कऽ सर मेरा नमन स्वीकार करू। फेर कहलियै ओह मैथिलीएमे बजा गेल। तो मैं इंतजार कर रहे थे 5 साल से आपसे मिलने के लिए और चंद्रयान बनाए हैं, ये सब क्या है? ये 3 चंद्रयान है, लिख दिए हैं सर, ये है और ये है साइंटिस्ट जे जे कहलहुँ अहाँके ये है। तऽ हाँ ये क्या है? मोदी जी अपने के ये कौन है? एना कऽ हंसै छथिन, हा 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 के लिए हमारे प्राइम मिनिस्टर जी मोदी जी है ये, और ये है जो बाइडेन जी उनका दोस्त, और ये है सुनीता विलियन जो सेकेंड लेडी जा करके 3-4 महीना 6 महीना के बाद आए हैं। खूब मन एक ही बेटी है इनका बाप को तो नाम की है ये वो है ये। वाह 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 कऽ कऽ ठीक है। तऽ पकड़ि कऽ फेर एना कऽ पकड़लखिन जे ये क्या है? सर सुने हैं हम चंद्रयान पर घर है तो ये घर बना दिए हैं, सुने हैं 2 लोग गए हैं तो ये 2 लोग भी बना दिए, टाटू पेंटिंग में बनाए हैं, और ये पत्थर है, ये वहाँ ऊपर में जो चंद्रयान पर गोला है ये है, यानी एक एक पत्ता पत्ता के सबटा बता दिलियन जे ये सुने वो सुने है सबटा। लेकिन बहुत अच्छा है। चले लगलखिन तो साहब ये हमारे मिनिस्टर जो है प्राइम मिनिस्टर जी मोदी जी के लिए बनाए हैं, ये आपके लिए बनाए हैं, एते कह कऽ और फिर घुरलखिन, कहलखिन जे ठीक है नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम इसको रखिए, हम प्रेजेंट नहीं लेते हैं, प्रेजेंट रूप में तो नहीं कह रहे हैं, एक संदेश के रूप में सर ले लीजिए। तऽ अच्छा अच्छा नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम कऽ कऽ एला तऽ घुरि गेलखिन। ओ हुनका देशके रहै माटीवला, हुनकासँ बतिया लगलै, ओहो बड़का टा देलकै सील जकाँ माटीके बना कऽ। ओतहु कहलखिन हम प्रेजेंट नहीं लेते, नेक्स्ट टाइम फिर आप लोग से मिलेंगे। तऽ हमरा लगैए जे इएह चीज बम्बइमे छलैए या कहि रहल छी एखन। कुल मिला के हाँ, पद्मश्री के बात भेलै, कतौ कतौ कहलकै पद्मश्री मिला है कि नहीं? कहले 84 में, अभी 84-85 में अवार्ड मिला नेशनल। डेनमार्क जर्मनी, डेनमार्क गए हैं, कोपेनहेगन डेनमार्क, जर्मनी फ्रैंकफर्ट जर्मनी, 4 बार जापान गए हैं, दुबई गए हैं, मलेशिया गए हैं इत्यादि। अब हम अमेरिका घूमने का इच्छा है, सारे जगह घूर लिए हैं। और पद्मश्री भी अगर मिल जाए तो मियाँ बीबी दोनों नेशनल अवार्डी है, तो अति सुंदर इंतजार कर रही हूँ। हमारा चेला चपाटी सबको मिला है, हमको अभी तक नहीं मिला है। सब आदमी बजल के मिलेगा आपको, मिलेगा आपको, आशीर्वाद तऽ सबसे लऽ लेलियै। आगे देखियौ पद्मश्री के लेल नॉमिनेशन केने छियै, नॉमिनेट कहै छियै जी, हम दुनू मियाँ बीबी केने छियै। आब जे प्रभु करथिन और सरकार के जे इच्छा होतनि सएह हेतै, राम जानकी के कृपा। इएह बात पर जे छै से एकटा आओर अन्तमे जे छै से एकटा चीज पूछि लै छी। जे मिथिलाके सरकार जे छै से अपना घरमे जा रहल छथिन, मोदीजी बड़ा जोर शोरसँ लागल। तऽ हमरा लगैए कि ओ सरकार अवस्थित हेता, ताहिके 2-1 दिनके बाद अहूँके लेल नीक संदेश आबि जेतै जे पद्मश्री अगिला अहीं छी। अगिला इंटरव्यू एहिके बाद करब। समय बहुत बहुत धन्यवाद मालिक जी के। और अयोध्या नगरी से तैर गेलै, जेना मिथिला नगरी हमर जानकी जीके लऽ कऽ तैर गेल छै। मिथिला नरेशके कृपा सदियोसँ छनि, अखनो मिथिला पेन्टिंग विश्वमे विख्यात भऽ गेलै, तहिना अयोध्या नगरी विख्यात भऽ गेलै। गेल छलिन हँ जिनका दर्शन। ओहिठाम तऽ नवका दुल्हा के गैर पढ़बाक परंपरा छै। हँ, दुल्हा घर में जा रहल छै तऽ कनि गरिया दियौ ने, ओ ओहो प्रसन्न भऽ जेता, ससुरक लोक जे छै से हमरा गैर पढ़ि रहल। तऽ कोनो गैर वाला गीत अबैत होय तऽ भगवान के गैर पढ़बाक तऽ हमरे अहाँके अधिकार अइ, तऽ हुनका गैर दैत जे छै से एहि बातचीतके हमरा सब खतम करी आ इंतजार करी जे भगवान जहिना 500 550 सालके बाद पुनः अपना घरमे जा रहल छथि, तऽ ओ 22 के जा रहल छथि, भऽ सकै छै 25 के रातिमे ई आबि जाय जे पद्मश्री अगिला शान्ति देवी छथि। गारि तऽ अपना सबके दुल्हाके तऽ मकुट बना कऽ विष्णु रूपमे हमसब रखै छियै जमाके। तऽ कहै छै जे झुकि जइयौ पहुना गाल से दल जात, झुकि जइयौ पहुना गाल से दल जात। तऽ ई एकटा जे छै गारि कहलियै अहाँ, तऽ गारि भेलै। माय अहाँके अनेक छियै यौ, ओहिमे कएटा बाप, माय अहाँके अनेक छियै यौ, ओहिमे कएटा बाप, झुकि जइयौ पहुना गाल से दल जात। वाह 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 वाह, क्या बात, वाह, बहुत सुंदर। ओहिमे माय अहाँके एकेटा छै, तऽ माय कएटा अनेक अछि, लेकिन बाप कएटा अछि। गारि भेलै झुकि जइयौ पहुना गाल से दल जात। आओर बहुत तरहक छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आ जल्दी हमसब उम्मीद करै छी जे पद्मश्रीके बाद पुनः एक बेर बैसी आओर ताहिके बाद जे छै से बातचीतके आओर आगाँ बढ़ाबी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। तऽ ई छलथि हेँ शान्ति देवी जी, आओर कोन तरहें जे छै से यात्रा वृत्तान्त बतेलथि से अपने सब सुनबे केलहुँ हेँ, आओर उम्मीद करै छी जे एहिबेर जे पद्मश्री पछिला बेर हालाँकि मिथिला पेन्टिंग विधासँ नहि भेटल रहै, मुदा पेपर मैशेमे एकटा मैथिलानी जरूर पद्मश्री भेल छलीह, लेकिन एहिबेर हमर ब्रह्म कहि रहल अइ जे अगिला जे पद्मश्री से शान्ति देवी छै। तऽ इएहके सङ्गे हमरा सब ई बातचीतके एतहि सम्पन्न करै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।